चले रागनी, पाँव चले पगड़ाए, आ जे हमरा बीच में आवे ओकरा कांचे चबा के खाए। हे हमर सैनिक सब, तीनों तीन दिशा में खिर जाओ, अपन अपन काम के अंजाम दे, अपन अपन काम के अंजाम दे। अंधेरा कायम रहे, इंसान में दहशत बनल रहे। जाओ, तीनों तीन दिशा में खिर जाओ। खेला तैयार है शुरू। दाई फोफी चाहिए, ये बेटी फोफी बुझा कहाँ चल गेलै? दाई फोफी चाहिए। ई के एतऽ बैसल छै? ई तऽ हमरा बुझि पड़ैया हमर समझ के बेटी छै। आँय, आ बुझब ई नेट सुरकी दाई एतऽ किया बैसल छै? आँय, ई तऽ भौजी के गेल छलै खोजै लए न, आ से देख एतऽ आबि के बैसल छै। नेट सुरकी दाई कहलहुँ अहाँ तऽ भौजी के खोजै लए न निकलल छलियै घर से, आ एतऽ की करै छी? आँय, भौजी केम्हर गेल? ये दाई नेट सुरकी दाई कहलिया हमर बेटी कहाँ गेलै? आँय, ओम्हर गेलै? बुझक ओम्हर बतबै छै, आ मुँह से कहाँ कहलकै? आँय, मुँह से बजबो नहि केलै। देखै छियै ओम्हर जाके। अच्छा गे, गे बेटी फोफी। अगना में बेटे कोई नहीं छे, नहीं कनिया छे, नहीं हमर दुनू बेटी छे, कतो गेलै से नहीं कहे। ये कनिया, कनिया छियै, देखो कतो गेलै से नहीं कहे। जा ई तऽ के घुसकी जाइ छै, घुसकी गे घुसकी, देखो बजबो न करै छै। कतो गेलै कनिया? उम्हर की करऽ गेलै हन से नहि कहे। तू किया तो बैसल छी? आँय, देखो बजबो न करै छै। तू किया बैसल छी बता जेते जो ना अगना। देख बजबो न करै छै, जाइ छी उम्हरे देखै लए। ये कहाँ गेलु ये? बुझक कतौ नहीं देखाई दऽ रहलै हन। पूरा गांव खोजि कऽ एलियै, फेर गाछी बिरछी में खोजि रहल छियै, लेकिन हमर कनिया कतौ नहीं था पता लगै है का। ई नई नवेली दुल्हन है, ई कहाँ चलि गेलै से नहीं जाए। ये कहाँ गेलै ये? कतौ पता नहीं लगै कहाँ गेलै कहाँ नहीं से नहीं जाए। कुछ नहीं हमरा फुराइया। अरे बोली गोनी आई के ई आवाज कतऽ से अबै? अरे बा, ई की भेलै? ई क्या? अरे बाप, ई तऽ हमर कनिया है का, लेकिन ई चुड़ैल केना बनि गेलै? खेबै। एक चून हमरा गाँव के देखियौ खैनी खा के। पहिले पानि पियब तब खैनी खायब। अच्छा पानि पीबै तकर बाद? हँ हँ हँ। एक लोटा पानि लै ह, लाबा एक लोटा पानि कनि पियब। बाप रे बाप रे, बाबू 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 बाबू। पाहुन की भेलौ बौआ, की भेलौ? बाबू हमर कनिया चुड़ैल छै, हमर कनिया चुड़ैल छै बाबू। ई की बात बाजि रहल छी अहाँ? हाँ बाबूजी ठीके कहै छी, ठीके कहै छी। हिनकर बेटी चुड़ैल छनि क, हिनकर बेटी चुड़ैल छनि। गाछ पर बैठ कऽ टांग हुलाबै छलै, जखने हम गेलियै टोकऽ ले कि मुँह देखलियै भयानक रूप, भयानक रूप देखलियै। हमरा तऽ बुझियौ मारे मारे पर छूटल छल कऽ। अगर ओतऽ से नहि भगती जान बचा कऽ तऽ हमरो गला चापि कऽ मारि देत बाबूजी, गला चापि कऽ मारि दी। पाहुन खबरदार, ई बात बाजि नहि सकै छी हमरा बेटी के बारे में। वाह, ई की बाजि रहल छी? कनिया चुड़ैल छै? हाँ बाबू, कम से कम हमरा पर विश्वास करो, हम अपना आँख से देखलियै हँ तब ना जान बचा कऽ ओतऽ से भागली। हँ तू झूठ बाजि रहल छी, अगने में छै कनिया। अंगना में छै? हाँ देखियौ समझ की बाबू बाजि रहल। भऽ नहि सकै, ओ तऽ गाछी में देखलियै ने हम, तऽ अंगना में केना भऽ जेतै? बुझियौ बुझियौ समझ, पाहुन के यकीने नहि भऽ रहल छै कि अंगना में छै। एकरा एनाहिते नहि भऽ रहल छै यकीन। अच्छा यकीन दै दियाबै दुआरे देखियौ अखन जे हम बजबै छी। दाय 2 गिलास पानि लाबा तऽ। देखियौ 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 हमर बेटी, देखियौ हैया एलै ने पानि लऽ के। देखी बौआ कनिया देखी। अरे अरे तऽ एखने देखले गाछी में चुड़ैल छलै का, आइ एतऽ केना देख रहल छियै? आइ तैयो अखन को यकीन नहि भऽ रहल यऽ। अरे बाबूजी हमरा डर लगैया, हमरा डर लगैया। रूप बुझाइ बदलि लेलकै, रूप बदलि लेलकै। ई की बाजै छै? रूप बदलि लेलकै, जा के बुझै। अरे जिंदा आदमी के कथी लए यहाँ कहै छै चुड़ैल छै चुड़ैल छै? जे मरि जाइ छै से ने चुड़ैल आ भूत बनि जाइ छै। नहि बाबूजी हमरा यकीन नहि भऽ रहल हन, यकीन नहि भऽ रहल हन। एने ई लिअ। एने हमने पानी पियब, हमने पानी पियब। पानी पी लिअ। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं मरे के है, अहाँ के हाथ के हमने पानी पियब। सिल्ली से आने ताने मारै के जड़ है छी, सिंहना नहि पीते मतलब। बाबू बाबू मारबो ने के पी त ठीक कऽ देबो। पानि दऽ रहल छी तऽ हमरा की होइ छै रे? बाबू पानी नहीं पिया। हम पीबे करबै, देखी ने पिए छै। जा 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 बाबू। तोरा तऽ डर होइ छै, हमरा कथी के डर हैत रे? से नहि तऽ अथी बुझाइया पागल भऽ गेलियै। पानी कहीं नहीं मरले, नहीं मरले तऽ पानी ठीके होते, ठीके होते, पानी ठीके होते। अरे बाप, हो सकता है बाबू जे गिलास में पानी पी के ओहिमे जहर नहीं होते, आ जब हम हाथ में रखने छी कहीं ओहिमे हो जहर। अरे के साजिश बुझाए, अरे के साजिश बुझाए। लाउ अहाँ नहि पियब, हम बुझै छियै अहाँ नहि पियब। जाउ कथी लए अहाँ थरथराइ छी हरामेशा? जो घर जो कन्या साथी जो घर जा जो जा पाहुन के लऽ के जा तऽ जा घर में जा। देखी ने कते डरै छै। जाउ ने पाहुन, कथी लए अहाँ बुझियौ समय की कहू समय की भऽ गेलै माथा में? ओ किछु नहि फुराइ जाय यौ, की भऽ गेलै छै से नहि के बुझ, किछु समझ में नहीं आबैया, हर हमेशा किछु से किछु शक करै छै। कतेक एगो नहि बात शक कहू के समय बाजू ने समय। देखियौ जे इंसान पैर धोइ के अगर राति के नहीं सुतत ओकरा देखबै अजीब अजीब तरह के सपना देख। सहिए कहलियै, चढ़ा के उठत जेना लगतै कि हैया हैया। सहिए बात कहै छियै। आ जखन बुझियौ बिछौना झाड़ि के अहाँ नहीं सुतबै बुझियौ तकर बाद तऽ बुझियौ अजीब तरह के एकदम भयानक भयानक सपना देखायत। सहिए सहिए, जेना लगत कि कंठ कोई जातैया आ डरा के उठबै, डरा के चढ़ा के। सहिए बात कहै छी, सहिए। आ ताहि समय में एकदम भागबै लंको लंक तंक लंक। उहे पर ने भागै छै यौ। हाँ दूर भाई उहे पर भागे। एगो अहों तऽ बात कहियौ। भगवान कतऽ आके फँसि गेली हम, कतऽ आके फँसि गेली। बाबू कहलकै जो कन्या संगे ओ चुड़ैल लग हम जायब, हरगिज नहीं, हरगिज नहीं चुड़ैल लग जाब हम। जान बचा तो उपाय। हम नहीं जाब, हम नहीं जाब, ओहि चौकी पर हम नहीं जाब, चौकी पर हम नहीं जाब। नीचे में ठीक है, नीचे में ठीक है, नीचे में ठीक है। लेकिन एकटा बात, एकटा बात, आय अगर ई चुड़ैल रहते तो हमरा अंगना घर में की करते का? केहन चिकन हमरा पानि देलक आनि कऽ, बाबू से बतियेलै, हमरा ससुर जी से बतियेलै, ओहिके बाद प्यार से हाथ पकड़ि कऽ घर में लेलक। ई चुड़ैल नहीं भऽ सकैए, ई चुड़ैल नहीं भऽ सकैए। आय ओ गाछी में देखलियै से चुड़ैल छलै, से चुड़ैल छलै का? ई ठीक औरत है, ई ठीक औरत है का? देखै छियै जाइत कऽ, जाइत कऽ देखै छियै ठिकनिया से मिलल। ओ मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। चुड़ैल है। हाँ चलू ने गाछी ताछी घुमा दै छी, कहिया एबै आ नहि एबै पूरा गाँवो सब घुमा दै छी, मंदिर तंदिर आ पोखरि सब घुमा दै छी। तऽ चलू ना, चलू ना, चलू ना, तऽ चलू चलू हमहूँ घूमि फिर लेब। बाबू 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 चुड़ैल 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 घर में, घर में चुड़ैल बाबू। हाँ चुड़ैल है घर में, चुड़ैल है बाबू। की बाजै छी रे? हाँ बाबू। हाय समझ के बाजत अहाँके बेटा सनै गेल हन। नहीं बाबू, सही बात बजै छी। अरे पागल भऽ गेल, एकरा लऽ जाउ रांची में लऽ जाउ। बाबू हमरा तऽ नहि कहै के चाही। हमर बेटा के पागल यौ। हाय जते अहाँ बुझै छियै से यौ। हाय तऽ केना ने पागल यौ? बाबूजी सही बजै छी। अखन जे देखलियै कि ना हमर बेटी आयल छलै गिलास में पानि बाबूजी देलक, अहूँ हम पी लिअ, सही अहूँ बजै छी, सही बजै छी। अहाँके बेटी पागल यऽ, हमर बेटा नहि यऽ पागल। हाय बेसी बाजू नहि यहाँ। अहूँ नहि जादे बाजू। हर हमेशा हमरा बेटी के बारे में कहैया चुड़ैल, अहाँके बेटा बड़ खूबसूरता, बड़ खूबसूरता यौ। हमर बेटा हमरा बड़ जादे पागल पागल यौ। हाय की करू? बात करैया बात हमरा। करैया, अथी करैया। अहाँ सबके अकिन नहि होइया ना तऽ हम अखन बजबै छियै चुड़ैल के, आ तकर बाद सामने में देखेबै अहाँ सब। बड़ अहाँ सब बाजू। हाँ बजबियौ। अहाँ बड बाजै छियै। हम बाजै छियै? के बाजै छियै यौ? हमर बेटा तखन से हमरा बेटी के बारे में चिड़ैल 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 के नहि आयल। तखन से हमरा बेटा के बेटी पागल पागल कहै बाबू छै। सच बजै पागल छी। कहै, पागल के पागल नहि कहत तऽ की की कहत? कि अहाँ बेटी के हम नहि कहब, चुड़ैल यऽ। फट बस फट हे जीप पर लगाम लगा राखू। ओ जीप लगाम राखू। बात करै बात करैया, अथी अखन करैया। जे देखा दै छी। दाइ दाइ फोफी ये हमारा बा। हाँ बाबू। बाबू बाबू चुड़ैल चुड़ैल। की बात बाबू? देख लियौ, देख लियौ, देखियौ हमर बेटी चुड़ैल छै। देखियौ ने यौ, छुइ के देखियौ, देखियौ छुइ के। चुड़ैल रहितै तऽ छुए दैतै। हाँ ओकर पैर देखियौ, पैर सीधा है तन देखै छियै, सीधा है कि नहि? चुड़ैल रहितै तऽ उल्टा मुँहे पैर रहितै। देखियौ मुँह कान के देखियौ, चुड़ैल नजर आबैया हमर बेटी। लेकिन चला के घर में, घर में चला के देखै चुड़ैल जकाँ। चला के देखा दी कनी। चुड़ैल छै चला के घर में। देखा। बाबू आब कहियौ, आब कहियौ हमर बेटी चुड़ैल छै तऽ हमर बेटा पागल छै। हाँ अहाँके बेटा पागल यऽ। और क्रिया खा कहै छियै ससुर जी, अहाँके क्रिया खा कहै छी। अंदर में चुड़ैल हम देखलियै। अहाँके दिमाग में कुछ भऽ गेल हँ, सनक तऽ नहि गेल हन। हमरा तऽ नहि कहैके चाही ई सब बात, लेकिन की करू, हमरा जब तामस चढ़ा देलहुँ तऽ हमरा किछु किछु बाजऽ पड़ैया। हे भगवान, ताहि दुआरे हम अहाँके ओतऽ आब एक घड़ी नहि अटकब, एक घड़ी नहि अटकब। झोरा लाउ हमर। नहि नहि नहि, समय रहि जाब, रहि जाब। अरे हटि के रहू अहाँ, जे भेलै से केना रहै भेलै, छै? रहि दाइ, जाब, रहि जाब। झोरा लाबा, झोरा लाबा, हम जाइ छी आब अपना गाँव जाइ छी। बाबू अब अहिला तो 2-4 दिन रहता ना। नहीं बेटी, अब हम नहीं रहब। अतः रहब तऽ हमहूँ सनकि जेब, जेनाकि नमहनमा सनकि गेल है। बाबूजी, हर हमेशा हम तोरा सब बारे करै में- छी, हम सही आदमी छी, सही छी हम। फट हम जे देखब सएह ने कहब। अहाँ तऽ बाजबे नहि करू। हठो घड़ी तोरा बारे में कहे आ पाहु से ये हिनकर बेटी चुड़ैल छै, हिनकर बेटी चुड़ैल छै। आइ के एक बाप के बेटी के बारे में कहते तऽ कते बाप के दिल पर ठेस पहुँचते। ते अहाँ कह कि हम चुड़ैल छियै। आँय चुड़ैल छियै हम। उएह तऽ हमहूँ हिनका समझाबै छियै ने, आ तैयो समझै नहि छथुन। हम तऽ सोचलहुँ बेटी ओतऽ जाइ छी, 2-4 दिन रहब, ओतऽ कनि मोनो दिल लागत, आ से देखक रहै नहि दैया ई सब, ताहि दुआरे हमरा झोरा दऽ दे, हम जाइ छी। नहि समझ नहि अपना गाँव नहि जायब। नहि नहि, हमरा कहै छियै एते तऽ हमरा अथिये नहि होइ छै। अहाँके बेटा कहि देल तऽ हिंग भऽ गेल। है कथी कहलहुँ अहाँके यौ? हम कहि देल करब के चुड़ैल ये तै लाठी भऽ गेल। हमरा बेटा के खाली पागल छै, राँची लऽ जइयो, अथी लऽ गेल। हमरा नहि देख रहल छै यौ। छी। हम की देख रहल छी? कखनो का कोनो रूम देखै छियै आ कखनो का कोनो रूप देखै छियै। आखिर की भऽ रहल घर में, की भऽ रहल? देखियौ देखियौ देखियौ, अखन तो हमर बेटी लग में जाइया, किया ना आ करै तब छियै? भागैया छटक छटक के। है? इएह दिन देखै दुआरे हम अपना बेटी के बियाह केलहुँ घर में, यौ। तऽ बाजै छै। ताहि दुआरे समझ हम निकलै छी। खुश रह दाइ, निके से रही घर में। समझ रहि जाउ ने, रहि जाउ ने। नहि, 4 दिन रहि जायब। आब हम नहि रहब, एक घड़ी नहि अटकि सकै छी। आब हमरा जाइ दिअ। बाबू चलो चलो बथानिया पर चलो, एकरा से डर लगे हमरा, डर लगे। आइ काल्हि के समय में नीको लोक के लोक खराब बना दै छै। आ सएह हमरा बेटी के केलक। आइ देखक एहन सुंदर हमर बेटी यऽ, आ तकरा नमहनवा बेरी बेरी कहै कन कि चुड़ैल है, चुड़ैल है, चुड़ैल है, चुड़ैल है। एक बाप न बेटी के बारे में एहि तरह के बात कहतै तऽ बर्दाश्त हेतै? सएह हमरा भेल, बर्दाश्त नहि भेल, तें भागल भागल अपन जा रहल छी अपना गाँव। आँय अब की भऽ गेलै नेमहनमा के, नहि भऽ गेलै से नहि जानि। आँय हमरा बेटी के छोड़ै के विचार में यऽ कि नहि राखै के विचार में यऽ, हमरा किछु समझ में नहि आबैया। ई देखा, ई देखा, ई देखा, पहुनवा के दुनू बहिन के देखा, आँय यानी कि झुना लालवा के दुनू बेटी के देखा, कतऽ रोड पर केना माथा खोलि के बौआ रहल छै। आँय घर आंगन में बैस नहि रहतै, आ से देखा रोड पर बौआ रहल। अपन बेटी के तऽ झुना लालवा टेटर निहारबे नहि करै छै, आ हमरा बेटी के बारे में कहैत रहैया कि से कि। आँय ई देखा, हाय अहाँके दुनू के बाप के रोड यऽ जे एना छेक के चलै छियै। आँय राही मुसाफिर जेतै तऽ एना अहाँ छेक के चलबै? अरे हटियौ ने, देखै छह, देखै छह रास्ता छोड़ैया। यै अहें दुनू के कहै छी, अरे हटू ने, रास्ता छोड़ू ने, हमरा जाय दे ना गाँव। हटू हटू साइडे दऽ जाइ। देखै छह घेर लैया ई मोटकी तऽ और खराब है। आँय ई एक नंबर के अथी यऽ। अहाँ सबके मन में की यऽ? आँय रास्ता छोड़ब कि नहि छोड़ब? हमरा जाय देब कि नहि जाय देब? आँय हटैया हटैया, देखै छह घट्ठर जकाँ सुनि रहल छै ई सब। 2 दिन पर ई पौज उठेलक हन, नहि तऽ पौज करिते नहि छलै। 2 दिन से भाई आइ देख रहल छी भरपूर पौज करि रहल यऽ, नहि तऽ अन्ना तऽ भाई कोनो अथिये नहि छलै हन एकरा। समझ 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 की भेल समझ यौ, की भेल? समझ चुड़ैल चुड़ैल समझ चुड़ैल चुड़ैल। कथी चुड़ैल करै छै यौ? समझ समझ अहाँके बेटी, अहाँके बेटी दुनू चुड़ैल यऽ। ए तोरी बहिनी, हमर बेटा कहै छलै अहाँ बेटी के चुड़ैल, तब हमरो कहलक चुड़ैल या बेटी। नहीं नहीं समझ, हम सही बात कहै छी। सही बात कहै अरे छी। अहाँके बेटी दुनू चुड़ैल यऽ, चुड़ैल यऽ, अपना आँखि से देखलहुँ हन। कखनो नहि यऽ हमर बेटी चुड़ैल, अहाँके बेटी चुड़ैल यऽ, जेना हमर बेटा कहै छलै यौ। यकीन करियौ समझ, हमरा बात पर यकीन करियौ। अरे हम रास्ता धऽ कऽ जा रहल छलहुँ, अहाँके दुनू बेटी हमर रास्ता घेर लेने छल। हम कहलियै दाइ एतऽ की करै छी, जाउ ने घर पर रहब। अरे अब तखन ते हमरा मुड़ी जेना घुमेलक, बाप रे बाप चुड़ैल के रूप देखलहुँ अहाँ दुनू बेटी के। हम तऽ आतंक के लऽ लेलहुँ, लंक तंक लऽ कऽ भागलहुँ अपन, नहि तऽ ओतऽ रुकि जैतौ तऽ दुनू बेटी अहाँके हमरा मारि दैते, मारि दैते उ चुड़ैल हमरा। जेना बात हमर बेटा कहै छलै अहाँ बेटी दऽ, तऽ अहाँ कहै छलै हमर बेटा के बाबू। आँय, पागल। बाबू, की भेलै? अरे पाहुन, कथी कहलक? पाहुन, अहाँ एलहुँ, अहाँ एलहुँ। अरे अहाँके बहिन दुनू चुड़ैल यऽ, चुड़ैल यऽ। है? अखन तऽ हमरा घेरने छै। पगला तऽ नहि गेलियै हन अहाँ? आँय? हमरा जे पागल पागल कहि कहि अहाँ जे एतऽ से फिरार भऽ गेलहुँ, आ अब हमरा बहन के बारे में एहन बात कहि रहल छी जे चुड़ैल है। पाहुन पाहुन, हम अहाँके ससुर छी, हम झूठ नहीं बाजब, हमरा बात पर यकीन करियौ। अहाँके दुनू बहिन के देखलहुँ चुड़ैल के रूप में हम। ओ बाबू की बजै? कखनो नहीं या हमर बेटी, कखनो नहीं। अहाँ कहै छै चुड़ैल छै से केना हम मानलहुँ अहाँके? नहीं विश्वास होइया ना हमरा बात पर तो यहाँ के दुनू बेटी कहाँ या, कहाँ या देखाओ हमरा। कहाँ ओ छै? बाबूजी, घर पर गेल हम छै। अहाँ के बेटी के बारे में कहै छै चुड़ैल छै, तऽ अहाँ कहै छै हमरा बहिन के बारे में जे चुड़ैल है। अरे जहाँ छै तब ना हम कहलहुँ। आय, हम झूठ बाजब यौ? आब तऽ बुझाइया अहाँ पगला भऽ गेलियै हन, अहूँ पगला भऽ गेलियै। हम पागल भऽ गेली, हम पागल भऽ गेलियै नहीं। हँ यौ। अरे जे देखलहुँ से अहाँ ने कहै छी समझ अहाँके। भुसबा कहै छी अहाँ यौ, हमर बेटी दुनू बेटे घर पर खाना बनबैया। खाना बनबैया? अरे हमरा तऽ बात के यकीने नहि भऽ रहल यऽ। आँय, ओ दुनू खाना बना रहल छै? हो यौ, खाना बनबै छै। अहाँ देखबै तऽ जे कहब से मानबै ने? हाँ, हम माने ला तैयार छी, अहाँ जे कहबै से अहाँ करबै। से है, आब जे कहऽ पड़त आ से मानऽ पड़त अहाँके। अगर नहीं रहत हाँ। तो हम जे कहब से करे। हाँ सही बात छै। चलू ने, चलू चलू देखा दै छी। ठीक छै, चलू। यकीन नहि बुझाइया तऽ चलू। बुझाइया अथी झूठे हम बाजि रहल छी। चंतरिया गे मंतरिया कत्तो छेला गे छुछुनरिया झटक पटक के बाहर शहर के सब बच्चा के खाओ गे तंतरिया गे मंतरिया भर गांव में जो गाजा गांव में जो गाजा गांव में जो ओम ह्रीं क्लीं कमराई स्वाहा। बुझि रहल छियौ, हम बुझि रहल छियौ कि तू दुनू भूखल छै, भूखल छै, बुझि रहल छियौ। ताहि दुआरे तू दुनू गाँव में जो जन्मासुत बच्चा होतै तकरा काँचे चबा जइहे, बूढ़ होय जवान होय कोई होय सबके काँचे चबा दिया, दाँत में धऽ के जा तंतरिया मंतरिया जा। हमरा की आदेश दै छी अम्मा? तू ही तऽ पूरा गांव के छोड़ा दै छी दम। तू ही तऽ एहि खेल के मेन मोहरा छै। आ ई जे दुनू गेले हन ई तऽ हाकनी डाकनी है, एकरा पर कोनो हमरा विश्वास नहीं है, लेकिन तोरा पर हमरा पूरा भरोसा है। तू एहन चुड़ैल छीही जे कतेको रूप लऽ सकै छीही, तू हवा में चलि सकै छीही, पानि पर चलि सकै छीही, पेड़ पर चलि सकै छीही। अगला गराज केकरा बनबै के छै अम्मा? ससुर के। ऊ जे डरबित ना छौ कियाकि ओहो हमरा कमे खतरना दै छौ, तैं दुआरे अगला गराज ससुर छौ, ओकरे खत्म करे के छौ। जे आदेश अम्मा। हे, हम नहि चाहै छी कि डीह पर कोई रहे, ओ डीह के पूरा सर्वनाश कऽ देबै, विनाश कऽ देबै। ओकर दुनू बहिन के तऽ मारि देलियै, आब बचि गेलै बुढ़बा, बुढ़बो के मारि के काँचे चबा देबै, तब बचि जेतौ तोहर स्याह। स्याह के जे है पूर्णिमा के राति अमावस के राति जेना कुम्हर के भांगै छै तेना भांगि के ओकरा बलि चढ़ेबै आ तब हम डाइन से पिचास बनि जेबै, पिचास। देखियौ हमर दुनू बेटी खाना बनबै छै। खाना बनबै छै? हाँ। देख देखियौ, आँय अहाँ की कहै छलै का जे हमर बहिन चुड़ैल है का? आँय रे, चुड़ैल तऽ खाना बनैतै? दुनू बहिन हमर खाना बना रहलै हन। ई की हम देख रहल छी? ई की देख रहल छी? एनाहिते तऽ देखने छलियै माथा खोलने आ रोड हमर घेर रहल छल। आँय, रोड घेर रहल छल आ तऽ देखै छियै दुनू के खाना बना रहल छै। लेकिन समझ, हाँ समझ, हमरा अखन तो विश्वास नहि भऽ अखन रहल तो छै। नहि होइया? नहि, अनैते अनैते छल दुनू बेटी अहाँके माथा खोलने छल आ हमर रास्ता घेरे छल, अनैते अनैते छल। दाइ, कनि मुँह देखा दही। देखबै। समय आके बेटी चुरा लिया, आके बेटी चुरा लिया, हम कौन चलूंगा? हम दोनों बहन के चुड़ैल भग रे बाप बाप रे बाप ना अब यकीन के लिए हमरा बात पर यकीन के लिए यहाँ जाई जल्दी भागो जल्दी भागो, घर में चुड़ैल भग ले, जल्दी भागो नहीं यार। अरे बाप बाप रे, हमार कन्या चुड़ैल भग ले, चुड़ैल बाबा हे भगवान, चुड़ैल भग गेलै, हे भगवान हे भगवान, अत त तीनू का तीनू चुड़ैल है, अत त तीनू। समय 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 आता था तीनों का तीनों चुड़ैल देख रहा सही है, सही बात कहै छियै बाप रे भाई, ई सब की भर रहल छै नवादिया, ई सब की भर रहल छै। पाहुन पाहुन अपना तीनों गोटा के जान जा सकैया, ऐसे पहले चलू कोनो तांत्रिक ना। हां बाबूजी चलू जल्दी से चलू, नहीं तो बचना ही मुश्किल है तीनों आदमी के। हां उया कुछ कर सकैया, उया कुछ कर सकैया। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो महाकाल का। बाबा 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 हमारा बचा लिया बाबा, हमारा बचा लिया बाबा। हाँ बाबा हमरा सबके बचा लिया बाबा। बाबा ई की भऽ रहल छै घर में, अजीब अजीब तरह के देख रहल छी हम सब। हाँ बाबा हमरा घर में सबके सब चुड़ैल छै, सबके सब, हमर घर वाली चुड़ैल छै, हमर बहिनो सब चुड़ैल छै बाबा। ई की भऽ रहल छै हमरा घर में, ई की भऽ रहल छै? चुड़ैल कोना नहीं रहतौ, कियाकि तोरा घर में केओ जीवित नहीं छौ, सबके सब मौत के मुंह में समा गेल छौ और वह चुड़ैल बन के सबके दिखाई दै छौ। बाबा ई की बोले छी अहाँ, हमर बहिन जे मौत के मुंह में समा गेलै। हाँ बाबा ई की बात बाजि रहल छी, हमर बेटी मौत के मुंह में समा गेलै। बाबा ई की बाजि रहल छियै, हमरा बेटी के की भऽ गेलै से? देखू अक्सर जे चीज दिखाई दै छै उ होय नहीं छै, आ जे होय छै उ कखनो दिखाई नहीं दै छै। बाबा अहाँ के कहे के मतलब? हमर कहे के तात्पर्य इएह या उ अब अहाँ के बेटी जीवित नहीं छै, जीवित नहीं छै अहाँ के बेटी, उ मृत्यु हो गेल छै ओकर, आ उ एगो आत्मा छै, आत्मा। एहि घर में सिर्फ एके गो औरत जीवित छौ। एके गो जीवित छै बाबा? के जीवित? उ तोहर कनिया, उएह जीवित छौ और केओ नहीं। कनिया बाबा उहा त चुड़ैले देखाई दै छै का? ओ बाबा हमर बेटी त चुड़ैल दिखाई दै छै, त उ केना जीवित छै बाबा? उ चुड़ैल दिखाई दै छौ मगर उ चुड़ैल छै नहीं, ओकरा देह पर चुड़ैल देल गेल छै। ओकरा देह पर चुड़ैल देल गेल छै? आखिर ओकरा देह पर चुड़ैल के देलकै बाबा? कोनो जानवर के तू ढेला मारबहिन तो पलट के वार करबे करतो, तेनाहिते इंसान होइ छै, कोनो इंसान के तू अपमान करबहिन तो उ पलट के जवाब देबे करतो। बाबा ई की कर रहल छी अहाँ, की कर रहल छी अहाँ? अब ज्यादा सोच समझे के समय नहीं छौ, जते विलम्ब करबिही तते देर भ जेतौ, आ देर भे जेतौ तो तोरा घर में एक व्यक्ति के मृत्यु लिखल छौ, लिखल छौ के और मृत्यु लिखल छै बाबा। बाबा उ के कर, उ के कर? उ तोहर बाप के, तोहर बाप के मरला के बाद तोहर मृत्यु, तोहर वंश में एक भी व्यक्ति नहीं बचतो, टावर पर कुत्ता भौंकतो कुत्ता। बाबा बाबा ई की बाजि रहल छै बाबा? बाबा अब तो याहे ई संकट से उबारबै बाबा, अब तो हे उबारबै, अहाँ शरण में आयल छी बाबा, किछु ने किछु करियौ बाबा। हाँ बाबा हाँ वही कुछ करबै, वही कुछ करबै, हमरा सबके याहे बचा सकै छी बाबा। अरे हम बचावे वाला के छियै? बचावे वाला तो ऊपर वाला छै, महादेव छै, हुनके नाम लऽ के तोरा डी डाबर के बांधबो, तभी तोरा सबके जान बचतौ। ओइसे पहिले तोरा डी डाबर पर जा पड़तौ, हमरा जा पड़तौ। तो जल्दी विलम्ब की केने छै? लेट नहि करू जल्दी बाबा। चलू, जल्दी चलू हमरा घर पर चलू। आओ आओ बाबा, जल्दी चलू, जल्दी चलू, जल्दी चलू बाबा। गे तंतरिया, गे मंतरिया, कहाँ छुपल छा गे छुछुनरिया, प्रगट हो। हे! कान खोल के सुन ले तीनू का तीनू, आज से पहले कि उ तांत्रिक ओ डीह तक पहुंचे, ओकरा डीह तक पहुंचे दे के नहीं छै। रास्ते में तीनू के तीनू ओकरा खत्म कर दे के छै, खत्म। हम ने चाहे छी कि ओहि डीह पर कोई रहे, ओ डीह के विनाश कर देबै, विनाश। आब ओ डीह पर सबके सब खत्म भऽ जेतै। तकर बाद ओ डीह पर भूत प्रेत चुड़ैल के वासना होते आ उ सबके मालकिनी हम रहबै।